जल्दी जल्दी भऽ गेल है। देखी साँझके। भौजी, अब अखन तक अहाँके नीपल ना भेल? यौ, नीपै तऽ छियै, देखै छियै एते दूर हैया निपलियै हन। बाप सुखि गेलै रे हन, बाप। एतबे दूर। जय घड़ी ने तय घड़ी पंडित जी पहुंच जतै। तऽ भऽ गेलै, एतबे दूर है नीपै के, आब ज्यादा दूर कनि नहि हाथ नीपै छै। स्पीड करू। हँ, हैया देखै छियै कते जल्दी जल्दी नीपै छियै हम। आ माय कहाँ गेल? ओ गेल छलखिन ओकरे सब चीज ओरियाबै ला, पूजा वाला सामान। सब सामान ओरियायल है कि ना ओरियायल है? हँ यौ, सब कुछ ओरियायल छै, अहाँ कैला टेंशन लै छी ओते? हाँ, पंडित जी के कोई चीज के कमी ना होवे के चाही। अपना दरवाजा पर बढ़िया से भोजन भात होय के चाही, तब विदा करबे पंडित जी के हम। अरे, किछ के कमी नहि हेतै अहाँ के। हाँ भौजी, कहै छी से कनि नीक से नीप दियौ। देखै छियै, बढ़िआँ से हम नीपै छी। अहाँ केहन बात कहै छी? हम हबर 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 एहि दुआरे कऽ रहल छी। अहाँ टेंशन नहि लिअ, बुझलियै? जे सामान नहि ओरियेतै कि ई नहि भेलै, हमसब कथी लए घरमे छियै से कहू? सत्यनारायण भगवानके पूजा होतै तऽ। आ माँ एतै ने हाँ। तऽ हुनका कह देबै जे पंडित जी जाहि घर जाहि घर आबे वाला है। अच्छा, ठीक छै, अहाँ जाउ, जे काज से जाइ छी ओ काज हाँ, करै हम लए। तुरते अबै छी हम। भऽ गेलै नीपल। कनिया, भेल हम नहि अखन तक नीपल? भऽ गेलै माँ जी, आब जाइ छी कनि हाथ धोइ लए हम, बुझल? जाउ। आइये तऽ बौआ कहलकै कि ने पंडीजी के हम सबटा ओरियेलियै हन, आ पंडीजी के अखन कोनो अतै पतै नहि छै। अरे, पंडीजी आबै वाला छन, आई कहै छथिन अता पता नहि छै। हैया बौआ जी अखने आयल छलखिन अंगना कहै जानै लए। छियै, हर महीना हर पूर्णिमा के हम ब्राह्मण भोजन करबैत एलियै हन, आ आइ जे नहि एथिन पंडीजी आ नहि हुनका खुएबनि तऽ कोइ हमर जे छै से एक महीना के पूजा पाठ सबटा हमर भंग हो जेतै। अरे, अबै छथिन। बौआ जी कहलखिन जे अपने सबके लेट छन, हुनका पंडीजी के नहि लेट छै। जल्दी सिन करो। ठीक छै, ठीक छै, जाउ। हम जाइ छियनि हाथ धोइ लए कल पर। बाप रे बाप, तते ने जजमान सबके यहाँ खा लेलियै जे पेट हमर फूलि के डम्फ भऽ गेलै। पंडिताइन। कहू ने। कहली कि 5-7 जगह से तऽ निमंत्रण आयल छलै, तऽ हम तऽ खा लेलियै, लेकिन एक आदमी और फेर कही एलै हन कऽ पीछे के, तऽ चलती हमरा साथे दुनू आदमी आ भोजन पाबि लेतियै। हम ओतऽ जबै भोजन पाबऽ? हाँ, चलू ना साथे। अहाँ जे है सीधा पानी जे देतै जजमान ना, ओ लऽ के चलि आयब आ हम वहाँ भोजन पाबि लेबै। हम अपना लऽ के जेबै? हाँ, अरे दुनू प्राणी जेबै तऽ दुनू प्राणीके निमंत्रण देलकै हन। कहलकै पंडीजी आ पंडिताइन दुनू साथ आयब, लेकिन अहाँ भोजन ओतऽ नहि ने करबै, अहाँ घर पर आबि के करब, लेकिन सीधा पानी जे दे देतै दान दक्षिणा सो सब अहाँ घरे लऽ के चलि आयब। ठीक छै, चलू। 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 बाप रे बाप, एते हमर पेट एकदम हफ डफ भऽ गेल, तैयो लेकिन की करू, हमरा तऽ ना राति भऽ जेतै, फेर तरकारी खट्टा जेतै, अरुआ जेतै। पेट हमर एकदम गड़बड़ भऽ गेल है। प्रणाम पंडित जी। खुश रहू बौआ, आनंद रहू। बाप रे, बड़ा जजमानी खाइत घुरै छी यौ। की कहै छी बौआ, तते ने निमंत्रण भऽ जाइ है ना जे बुझियौ खाइत खाइत हालत खराब भऽ गेल है। बाप रे बाप, देखू कहीं गड़बड़ नहि हो जाए। जाइ छी हम, प्रणाम। या करऽ ला हमरा संगे संगे लऽ जाइ छी। देखियौ देखियौ, पेट हमर कनि गुरगुरा, की करबै, पेट कनि गड़बड़ा गेलै हन, बुझलियै? हुर हुर पे घुर घुर करे, दही चूड़ा तते खा लेलियै जे बाप रे बाप। रुक रुक रुक। बाप रे बाप, जाइयो पंडीजी के नहीं पतैया तऽ ई गैस अहाँके बनि गेल है। कोन कहलक एते खा ले वाला कोई जरूरी छी कि जन्मा में घूम के एते खाई के चाही? चलू चलू, हम ठीक छी, ठीक छी, चलू आराम से। बाप रे बाप। बाप रे। हाँ। बस बुझाइए फाटि गेल। की की जजमान में खुअलकै पंडितवा के से नहीं जान। कहाँ कुछो, एक तौला दही छलै, 5 किलो चूड़ा छलै, 2 किलो चीनी छलै, दू चारि गो फाड़ा अचार छलै, चारि पाँच गो मिरचाइ छलै, आ रसगुल्ला करिकवा वाला उजरा वाला छलै, 25-25 गो पीस, 50 गो तऽ खेलियै हन। तऽ कमे खैली अहाँ। चलू, जल्दी चलू। जल्दी चलू, लेट भऽ रहल है। हाँ, पर भेलै। कहाँ गेलियै जजमान? जजमान। गोर लगै छै पंडीजी। खुश रहू, खुश रहू। आइ पंडित आनंद आइन रहलखिन हन। हाँ। गोर लगै छियनि पंडीजी। कहलियै दुनू प्राणी प्राणी निमंत्रण के पाबि लेबै। खुश रहू, आनंद रहू। खुश रहू पंडीजी। कनि आथिन ने, चरण हाँ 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 हाँ, देखियौ, बिना हाथ गोर धोले केना काम चलतै? भऽ गेलै, भऽ गेलै। हाँ हाँ हाँ। पंडित आइयो ने। कनि हाथ से। रुकियो, रुकियो ने। खुश रहू, खुश रहू। खुश रहू। भगवान अहाँके जिंदगी दिया, समांग दिया, सैं के लंबा उम्र दिया। हाथ धुआ दिया। पंडित जी बस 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 भऽ गेलै। हाथ धोलिए ने, बहुत खुशी के बात जी। एते कहाँ लेट लगा देलिए से हमरा तऽ भरोसे नहि रहे जा आबे, आ ई खुशी के बात देखियो पंडित अइनो के लऽ के एलिए। आओ आओ पंडित देखियौ जी। तते ने जजमान साहब।